सीताराम सीताराम हमर पोता है भगवान। करू खेतिया पथारी सैया तामुने कोदारी, चाहे दिल्ली में ठेला चलाओ सजना, यो चलाबू सजना, बैसल बैसल समय ने बिताबू सजना। तोरा दुकान पर रखे छियो, तोरा मतार के बड़ फुर्सत भ जाय है, कुछो नहीं करे है दाइये पछे। हाँ बौआ। हाँ केना छी काकी? ठीक छै बौआ, बड़े बढ़िया छै। वना कोइला धम कछ मसरुआ टूट जतै। अपने है ये अपने बाऊ के लगाइल है। बाऊ के नहीं काका के है। काकी के तो लगाइल है ना। कथी लेबे कह? कथी लियो? एगो चाव चाव दे दे ना हमरा। चाव चाव लेबे? हां एगो बिस्कुट है वाह 2020। हां बैठ का पता। हां काकी के हां ये पोता तो बड़ सुंदर हो गया। कैला तोरे द कथी सुंदर होतै रा? कलकतिया वाली के पोता है। रे दीदी एकर मौसी कते सुंदर होतै। काट का मौसी जरा हम बियाह कर लै छियै। अरे मुंह देखने छै अपना। अरे ओकर मौसी तोरा घघरिए तर में झाँपि देतौ। घघरी तर में बियाह केना करबी? पापा ला तैयार छियै। काकी हां ओनी के हिसाब तो पूरा क्लियर हो ना? मारबे करबो बरहम झटा कहै के 160 रुपया बाकी हो पहिलका र। 60 रुपया 10 रुपया बढ़ाइए देलिया। त कथी के 10 रुपया? ओइ दिन रजनीवास खेलही से भाव के लगाइल रह। अच्छा हो त आब खाता में भ गेलो 160 आ 10 170 रुपया भ गेल। लिख ले सरद हुआ रे मोर की वाला आयो तू उधारिए लेबी रा। तोरे सब चलते दुकान पूरा हमर खाली भ गेल, भरल रहै छलैया पूरा टांगल। ये बुढ़िया उधारी हमने लगबै छै, हमरा बौआ ढौआ the they. हमरा पर कते रुपया हो? तू उधारिए लेबही? हां। अरे ढौआ ला ना कैला बेकार में हमरा पुतौआ मारि देतै, एकर मतार बड़े नंगती नी। काकी ट्रैक्टर पर काम केने छियै। हां। जते पैसा आते ना 5 से बेसी के the देबो। ऐस करिए। ओहन ओहन झूठ बाजि कर नहीं खुश कर हमरा, बुझले ना? हमरा निकम्मा छै से हम नहीं जानै छियै। जाइ छी हमरा कपड़ा पूछ लियै। चल चल। हां तोहर हिसाब जोड़ा के रुक एक मिनट रुक। बाद में जोड़ लिया रे बुढ़िया। बाद में कैला जोड़बै रे? हैं अबे फेन फसते बउआ, हम तोर मौसा है कितना मौसी जर हमरा बियाह करा दिए। रे छाड़ा रे तोरा पर हो कते 270 रुपया आ 20 25 रुपया 80 90 5 95, तू 295 रुपया 300 में 500 कम 25 रुपया दे ये तोरा मने कथी 20 रुपया दे। अरे लबा वाला तोहर मुरी पर लबै हो रा। आ तू लाभ ले भरा हमरा ल लइया 150 रुपया रा। आय आय सार लिखत है न जते मनी तते देबे अपने हिसाब से ना, बुझले ना? बोल दे ठीक है। कते कहली? 300 में 5 रुपया कम। हां 300 में 5 रुपया कम। काके 300 पूरा दे ना 5 रुपया बेसी the देबो। कोई बात नहीं। ना करना काकी एकरा मौसी जर हमरा बियाह करा दे सुधे तो 500 रुपया दे देबे। रे हम तोरा बरोकर नजर आबै छी खाली बियाह है के ल ल का भ गइया, ल ल का भ गइया। सार लाल हो गया। चल हमरा दुकान रह दे। जखने बुझे कलकतिया वाली दुकान पर है त सब 103 के बेटी आरु आबै है। शैम्पू लेब त साबुन लेब त तेल लेब, 1000 गो उधारी क क धऽ लेने छी। हमरा दुकान छोड़ऽ पड़तै, लेकिन हम छोड़बै कहाँ? रे रे बौआ रे सुगा कथी खेबे? कथी खेबे पता है? के खा के खा ल ले सामान सब भरि गेली सब पर। हां ये हमरो तो कते दिन से कुछो नहीं लेने छी है के किनी दुकान है सुगा बौआ। केना छी काकी? ठीक छी कन्या, बढ़िया छी। बढ़िया छी? हां कहलिए सामान सब लीतिए कुछ कुछ। हां त ओहो नुआ खोल के अबिता त दोसरो सामान ल लीता। कथी भेलै? माथ पर नुआ लाना है, ससुर भैंसुर देखतो। क्या मां ये तेरे उदाने कत से ससुर भैंसुर खाली है त कथी? हां एगो अथी the दिए कपड़ा धोय वाला साबुन। कपड़ा धोय वाला? हां। अच्छा तो कथी लेबा? ए रात के ना हमरा बड़ मच्छर धरी हब, हमरा मच्छर धूप the दू हब त। ये बिया करे की ये बड़ हंसी लगै है यहाँ के। केना भ गेली बौआ? कपड़ा धोए वाला दू रंग के है। वो हरियरका वाला दो ना। ई वाला लेबा? हां। ई 35 रुपया। आ हे काकी 20 रुपया। अगो मेहदी नी हां हे के हमहु लगै बहुत दिन से नहीं लगैने छी हाथ सब सुना सुना दियो है जमे कुछो है शैम्पूओ दऽ दिअ जाइ छी नहाय ला ला काई गो लेबा ये दुइया का हबर रही गेल ए क्या लगेबा एगो हाथ में एगो त लगै है दुनू ल ला अहाँ नहीं लेबै त हम लगैनी आ माँ अथी दऽ दिअ शैम्पू शैम्पू हां नहेबै गड्ढा गए काल्हि पूजा करे जेबी ना हे वाह हां दै छियै कै गो लेबह है 4 गो 4 गो ला कते भेल तोरा 30 भेल 360 अथी हबा 30 80 450 रुपया तोरा भ गेल 450 हां ये माई कोन लगा के 450 ओ 360 पहिल के बाकी है आ बिसर जाइ छ खाइ छ बिसर जाइ छ ये हम नहीं लेने छियै ओकरा कहू हां लेने छली हम अगरबत्ती सेहो दऽ दी लू ना लू ना अथी दऽ दू तऽ हमरा नवरत्न तेल नवरत्न तेल हमरा दुकान में नहीं तुम कौन तेल हबो नहीं है पहले ढौआ क्लियर करब तब ना हां रौदा में जाला चैना फटैया आ अखनी एतय अबै छी तऽ उधारिये चलि जाइया ये उधारी लऽ के हम कोनो गांव छोड़ के नहीं भाग जाए गांव छोड़ के के भाग जाए हम दुकान लऽ के भाग जाए हमरा लग 10 रुपया रहत त केना तो कुछ लऽ लू ना बाद में देखल जेतै तो हां ये ठीक कहली सलाह से लऽ लू ना सलाह से लो सलाइयो है ये सलाइयो 40 रुपया के है एगो चार कथी मांगलू 400 कम छलियै या एगो कुरकुर 500 450 छलियै आय एगो कुरकुर या कुरकुर सब है लू ना कोन रंग के लिए हमर पोता ने ई वाला नीक है कोन वाला ई वाला ई वाला नहीं याद का याद का जो कत चकुआ अबै छै हमरा ई वाला हे भगवान ऊ पीरा पन्नी वाला जुआन आँख तेना अनहर भ गेल तो हां गे तोरा सब के समय य तो तहु सब बूढ़ बहे जे देखा हां बहुते बढ़िया पोता दे लिख लू हां लिख लू कत लिख लू कॉपी में आया कहिया त करबा साय कहिया ढौआ पठैतो तोरा है सब के साय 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 हमर दुकान पूरा भाई भाई भेल जाइया त दऽ नहीं देब थोड़ी ना हमर गांव छोड़ के थोड़ी ना हमरा साँझ ने ढौआ चाही ने त कोनो सामान नहीं देब हम बंद क देब हाय आय भरि दिन में केना क ढौआ पठा देती भरि दिन में नया खाइ नहीं छा घर में पीबै नहीं छा पहिरै ओढ़ै छा ओहन ओहन सधा देबह त नहीं होता हमर बेटा सामान लाबऽ जते सामान नहीं है दुकान में देखै छियै जा भरि दुकान भरल है सामान नहीं 530 रुपया तोहर भेला तोहर 150 रुपया हमर 530 हां त 150 रुपया नहीं भेलै यहाँ मेहदिया कतबे 40 रुपया भेलै 80 रुपया ओही के भ गेलै है ये अहाँ त बुझाइ लूटै छी हां तो हम लूटनी छी ना आ तो छ धनमान थी तोरा से धन लूटी छै जा जोरू कते जोरत लूटनी कहाँ उधारी लै छी ओहि दुआरे 10 रुपया बढ़ाए ए बेसी नै बाज लाबा बड़ महंगा बुझाइ है त तू बाजार में जाके मिला लिहा तो चल एकरा से नंगटी नहीं कहीं सब कहीं के कौन शिक्षा है सीखने अधन चढ़ा के चार लेबा हमरे घरे आ सबटा उधारी लगाव आ हमर बेटा या त हमरे उनटे कूटत कहते ये सब माय हमर बिलटा देलक आ सामान पूरा खाली भ गेलै दुकान के गे बुढ़िया त अपने धधा के बैसल है हमरा पर तो पहले से 5-6 हजार रुपया उधारी आब कनिका सामानो उधारी देते कि नहीं देते लेकिन कोनो दिमाग लगा के तो लीही पड़ते ढौए नहीं तो कथी करो बाद में अपन दऽ देब काकी घर लागै छी खुश रह यहाँ 3 दिन से नहीं देखै छियै कतऽ गेल छला ये कहली हमर साउस सब आयल छलै की ए तऽ ताहि दुआरे ओहि में बिजी भऽ गेलियै चलि गेलै आइ साउस कनिका बुढ़िया के घुमाबो दितह गाँव घर घुमैलियै की बूढ़ भऽ गेलै ने चनरी पड़े कते रौद है नहीं देखै छियै कहली काकी आई बड़ लट झाड़ने छी कते सुंदर लगे छी अहाँ लट झाड़ने छियै एकरे मतार गुहि देलकै या जुट्टी सब ये माय माय कते सुंदर पोता है भर गांव में अहीं के एते सुंदर पोता एकरे लगा हम अपना पोता के रखने रहै छियै हाथ में नजरिया गुजरिया सब जे मतार खोल देलकै छलियै घाव भ गेल हां हां नजर लागि जाइ है बच्चा के नहीं त नहीं कते आदमी सब नजर कथि के कहली कथि कहली दूटा उ अथि कपड़ा खींचे वाला साबुन देती है हां आ कनका आदि आ कनका ब्लाउज में का लेस दिए ना त सब सामान है या पहिलका पैसा कहिया देबहो ये हम कोनो उड़ा लेबो हम कोनो गांव से उखाड़ के ल जेबे घर पहिलका पैसा जे है से कते 6500 6500 रुपया है भ ये उ कम में है पहले पहले कटघरा में हम 10-10 हजार के सामान ले छले महीना में कमजोर एते बड़का दुकान नहीं है ढौआ देल कर ना हम the देबे कोनो बात नहीं नहीं देबा त करे पका के पकड़ यार यार दादियो कते सुंदर पोतो कते सुंदर दादियो उल्लू पोतो उल्लू केनो का फुसला लेल तोर दादी के रे दूगो साबुन हां यादी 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 में पादी यादी में पादी वास्तव में बड़ सुंदर कोन लेबा हे एइ में से कोन ले ये वाला ब्लाउज के ऊपर में देबे कि ये वाला हां ये वाला ये वाला के त 60 रुपया मीटर पड़े हां त ल दादी हमरा ई पूरे the the त पूरे the देबे 3600 के 600 के हां त 600 पड़ले त तोरा 7100 भ गेल ई भ गेल तोरा 40 दूना 80 आ 80 10 रुपया के यादी 90 हां त तोरा जे से 7200 भेल भेलै ना लिख लू कोनो बात नहीं हम the they कते लिखे है डायरी पूरा भरि गेलै छाड़ा मार कोन के बात कहै है डायरी है ने कैलेंडर में लिख लू हमर नाम धागा फूलो देबे कह के बुझलियै हम पूरा अपने लिख पोता लिख पोतो के लके नीचे तोरा सब के छिच्छा लेकिन हमरा बड़े खराब लगैया बड़ा खराब लगैया जखने लेबा के रहल त बड़ चिकना देबा बेर में कर अथी कम छी कटैत रहै हुआ ना कुछो नहीं तो दोसर जगह फूलो देबी नहीं है फूलो देबी ना ककरो 1 रुपया हमर हमर नहीं करे बुझलियै हां जब काकी है है बड़ सुंदर लगे छी बड़ चिकन हां चिकन जो ना ससुर के पठा दिया भैया कथी कहीं के मन चरा के धो दैया मंगनिए उठा उठा के ल जाए हम कबे छड़ा के आब ने हम दुकान पर बैठू दुकान पर बैठे छी त हमरा पूरा अथी लूट ले जाइए सब अपन बेटा के रखते अपन धरते हमरा नहीं होती कोनो काज के का होता केहन केहन गौवा खरुआ भ गेलै उधारी पूरा सामान खा लैया भाग जा छिछियनी वाली सब बेसत्तर क के धऽ दै छै हम खाय काल में बड़ मीठा देबा काल में तीत हम बदमा आ कतऽ गेल गए मनसा मनसा सब या कतऽ गेल गए निकल बहरा एकरा कथि भ गेलै निकल बहरा खा के चल जा छ बाव के जिरतिया पर त कथि तोरा मने नहीं हम कुछो करबा ये कैला ओते ये नहीं या ना दी हां कथि भेलै ढौआ कहिया चाहिए हमरा दिए आवे वाला रहे छली त कथि भ गेल बजर गिर पड़ला परस ने के my खाय ना में चटचटकार चलैया कुरकुर्रा मुरमुर्रा पेट में बच्चा हां अहाँ के कनका ठोर धीरे धीरे नहीं चले सब पट्टर पट्टर मारै छी आ यहाँ के उधारी धीरे धीरे नहीं चले जे चटर चटर खाय छी कौआ नहीं काई काई लबरी कह जे कत गेल हम सब के मुरेह देबा नहीं त साँझ तक हमरा ढौआ दे पूरा दुकान के हमर लीला बिला ला भ गेल नहीं हम भीख मांग के अहाँ के ढौआ the दू नहीं त नहीं हम भीख मांग के दुकान करू बेसी जी ऊपरी बात नहीं करू हां कथि क लेबै केहन के पुतौ छ केहन के बेटी छ कथि क लेबै से नहीं देब कथि क लेबै नहीं देबा चोरकी पकड़ कम खाना पर मारबा कोनो बाव ने काम देत हे हमरा देना भीरा नहीं सब छी कहि कैला ने भीरबा मारना हमरा आया अहाँ मोटगर छी त कथि पातर आदमी के मारे देबै मार ने देबै त गाल बचे दे देखबी ढौआ खेलही त कथि छोड़ देबा डर नहीं लगे अहाँ के हम कथि चोरी क के लबै छियै गाय हियां के पैसा नहीं देब से ओना घर छी नहीं देबे तो हमर पैसा आइ साँझ में पूगा के चाही घर पैसा आबै छी दुनू मौगी मिल के 1000 रुपया के खेने छै हम जाके बेसत्तर करबो जत्ता चौक चौराहा पर अहाँ के पैसा दलाली नहीं करब हम सब ओते अथी नहीं त साँझ में लकैया त साँझ में लकैया बाप के जिरात पसान के दी ओ मारबो चुटिया हम नचा के मारबो या के घर में चा मारबे हमरा मार धइले यार मारबो यार तर में पानि चढ़ल ये हमरा दूरा पाइप के हमरा सब के पानि चोरी कइने छी कथि के चोरी कइने छी आय सुपत खइने छ ढौआ लेबा एलियौ आ बजबे त मुंह फुला देब त ना अपना मने कहै छै चुपचाप ढौआ ल के आ तोरा जकाँ नहि हम मुँह लगबावा ढौआ ल के दी हमार कथी भीख मांग के दिए ई कमाई है चुप ना नहीं जीतबे ओकरा में चल तो नहीं जीते ही कहाँ हमार बस चलने से चीर देबी हम चल दू कुंडी क के हम धर दे छोड़ दे ना हमरा पातर नहीं बुझू रे फिर कथि मोबाइल चलबी छै जेना सिगरेट लगाएम ई साफ सिगरेट लवेला छियै ओकर कते उधारी भयल के मालूम हौ हैं अरे ओहि दुआरे तऽ हमहूँ नहि जाइ छियै हम मन लागल जा भौजी अहाँ सब केना बन बिलाड़ जगह तो बैसल छियै बन बिलाड़ जगह जरा दऽ नहि कथी करब लिए एतरे कतरा छी पेड़ा थोड़ा है पेड़ा नहीं है पेड़ा बनैने छी ना मजबूरी में कैले ओ कथी के कलकतिया वाली काकी है ना हां ओकर दुकान पर बहुत उधारी भ गेलै हमरा पर बुझलियै हां 7200 रुपया भ गेलै तो 7200 भेलै त अपन रोड धक के जाय के चाही कैला चोरा के जाय छियै ओहे डर से त नहीं जाय छी रोड तो ओकरे दुकान में पड़े देख लेते त मांग लेते ना नहीं भौजी ठीक करै छी ठीक करै है ना हमरो सब उधारी है ई साफ जा अहूँ सब दूध के धोल नहीं छियै तो कहब नहीं ओकरा बुझलियै हम जाय छियै रास्ता सा देखी भौजी कते बुधियार है हां ओकरा रास्ता केना काट के जाबे अपना सब के एने करब पड़तो केनका दिन रुक ना हमरा त डर लगली सार कतौ से चल नहीं आबे रे ले आ चल लो तू तो रे सारा दुआ रे बाऊ केहन करम केलका हां काकी ना खा देलका आठी के छोड़ देलका हां काकी एकर आठिए सीख गेल है ताहि दुआरे मरबो हम पी कहीं के आ रे कैला ना दुकान पर जाइ छी ढौआ के देतै काकी केना जाइ छलियै हमरा 2 दिन से पेट झरै छलै त पेट के झड़ी के दवाई छलै त चाउर के आटा खिया दितियौ सब सटक जीतौ सारे छी ना ढौआ कहिया देबी काकी ट्रैक्टर पर काम करनी छी सार ढौए नहीं देल ढौए नहीं देलकै त हमरे को अथी करबे रे आय लेबा काल में बपौटी जकाँ जाइ छै दुकान पर है काकी है लात लग मारै छी तोरा बुरा लेबो हम आय कथा कथी तो पैसा बुरा लेबो बुरा नहि लेबो त कहाँ दैये दै छै देबू ना पर हमर दुकान बुड़ जा तब एको गो सामान नहीं है हमरा दुकान में खाता में सजा के राख जया पैसा तू ना त खाता में ने मुंह पर मारबो कत हो बाऊ हैं कत हो बाऊ बाऊ लग में ल जा के कान पकड़ के जूते जूते मारबो आ तब कहबो जे देखियो सिगरेट पीबैया खैनी खाइया जमे कुछो करैया हमरा बाबू के सब मालूम है जब सिगरेट पी छियै हां त बाऊ के सामने में जूत भाजी त करबो न भाजी त मर की वाला वाला कहि के तीर में हो तो हमरा नहीं दै छै ए सुन के चुका के आबे को पैसा नहीं मिलता ओकर पे नहीं देबो नहीं मिलता है हां तो त मार ले सदा ले नहीं मिलता नहीं मिलता रावण छे रावण बुझलाही देबू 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 केहन केहन के हम जैसे धरै छियै ना त छोड़ने न छोड़ै छियै हां देबू धौआ जल्दी से साँझ तक हमरा जतऽ से भीख मांगि के हो भीख मांगि के ला आ तोरे बंठा तो की करबे हम जाइ छियै अपना बाप के 2000 रुपया चोरा के दऽ देबै चोरी क के चाहे जेना हो हम हमर काली कर्जा सधा दे हमर दुकान बुड़ल जाइए होतै ना अभी मौगी के पूरा गांव चक्कर काटि लेलियै ये फूलो नहीं भेटैया भाई रे ई कथी है रे सारे सब चीज मनुष्य कले बल्कि दोसर के टॉयलेट साफ कर ले लेकिन एकर पैसा दऽ दही हम जाइ छियै दऽ देबै हम जाइ छी तोरो से आप तोर लग दोस्ती नहि रखबो ले सार खाइना में खाइ छै अभी तऽ दोस्ती नहीं रह उधारी के चलते हम तऽ पछताइ छी केना उधारी लऽ लेली छी देखबै क्या छा कनिया है है ककर पुतहु छ सुन न कतऽ जेबा भुतला जेबा नया नया छ तऽ ओना कैला डेराइ छ हम छी गाँवे के कलकतिया वाली हमर नाम है हमरे दुकान है कतऽ जाइ छ साउस के नाम कह ना जाकऽ चीर दै छै कहू तऽ नव कनिया के अकेले केना रोड पर छोड़ि देलकै या कथी नाम है मुँह पूजा थाली बाजा ना बौका छ चल चल कतऽ जेबा चल चल ना हमरा हे हे सुन त फूलो के चिन्है छ ननद के नाम की है कह न कनिका नाम कह तब न कनिया के मुँहो देख लेबै गय दैया गय बेट कोटी के बेटी कहीं के तो तैन कतौ अबै छै गाय आय 7000 8000 के खा के तो कोन कोन गली तो हमरा कटेले है आय कथि कहे दवा नहीं एले ना त डरे हम रास्ता नहीं जाय छले दवा कैला नहीं एले आय साई के आंख बैठ गेल वा से नहीं साई के जे ओ त मालिक है ने से लेट से पैसा देलके लेट से के बाद तो हमरा कहते रह तो हमरा कैला छिछियाबै छै हमर दुकान के पूरा सामान लुटा गेल सब मंगनी ल ल के चलि गेला भरि गौआ सब कते सुंदर लगै छै द देबै ना सुंदर लगै छै ढौआ पर यारो सुंदर लगबै तो हमरा 7000 कहिया देबै 200 रुपया बादो नहीं दिया 7000 हमरा दऽ दे 4-5 दिन में दऽ देबै हम 4-5 दिन तक हम तोरा पछा पछा नंगरी देने रहियै तो हम कतऽ से लाके दू जतऽ से होय मंगलसूत्र खोल मंगलसूत्र के बंद की रखबै करै छी काकी ये मंगलसूत्र केना खोल दिए केना खोल दे जरा मुंह में ठुसली रंग बिरंग के सामान तेना मंगलसूत्र खोल हम नहीं दे वना नहीं केना दे तो नहीं केना दे हम खोल दे तो बजबे त मारबो करबू हम काकी तोरा नहीं हम चिन्है छियौ कोन ढंग के आदमी छै तो गए आय घरे गेलुआ त घरे में चलू जमाई के हमर मंगलसूत्र ये मंगलसूत्र जो जहिया 7000 ल के एबे तहिया भेटतो ओना नहीं भेटतो जो ये काकी दऽ दू ने ये मारब हम अखन के हम मुँहे में घाव कऽ देबऽ हम आय दोकान तोहर बाव हो लगे ने घर वाला नहीं देबो जाइ छै बेटा के कहब एकरा बनकी धर आ सामान ला नहीं है जरूर गोर लागे छियै तो हम अपने बड गोर छी हम गोर नहीं छी से गोर करा लगबे हमरा बड़ तुरते साउस हमर मार दे मारतब ना मार खेबे तब निमन होतब शैम्पू आ मेहदी आ ब्लाउज में टेप पर टेप लै छै दऽ दूम साँझ में नहीं है जरूर नहीं है जरूर बौआ के भरि दिन हम सौंसे बौआ छै तोरा ताकम या साँझ में हम कह देब विश्वास करू मंगलसूत्र नहीं लऽ जाउ साँझ में साँझ में तो हम देबऽ ला देब लेकिन एगो बात जब साँझ में जे नहीं एलौ तऽ घरे जाकऽ झोंट पकड़ि कऽ सब प्राणी के पिटू होतै हैं होतै ले जो साँझ में दऽ देब वही बेटा धमकाबऽ से तऽ अपने होते पूरा पता चलि गेल जे केहन छियै हम आ नहि छी से हमर धमक कहाँ बुझने है बड़ी मन सनकल है देखी ना साँझ में नहिरे चल जेबै सब प्राणी सब ककरा झोटा उखड़तै।